सामान दऽ जाउ। नाक में के लाउ, कान में के लाउ, गला में के लाउ, जे देबै सोना चानी ओकर हम नया सामान देब। पुरना लाबू और नवका लऽ जाउ। हाँ। आबू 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 आबू। की बेचै छौ? की बेचै छियै? देख नहि रहल छियै? अरे अहाँ जे है पुरना सामान दियौ आ नवका सामान लऽ जाउ। नवका सामान फेरी वाला छौ? फेरी वाला नहि छियै, सामान बेचै छियै, सामान सोना के चानी के गोल्डन के, बुझलियै? अच्छा, ओरिजिनलो रखै छौ कि मतलब कि सब डुप्लीकेटे रखै छौ? आस्ते बाजू, केकरो पता लागि जेतै जे असली सामान रखै है। हाँ। तऽ तुरते ने हमरा पर हमला कऽ देतै। अयो, आ लोग के मालूमे नहीं रहते कि तोरा पास असली सामान छौ, तऽ तोर बिक्री बट्टा केना हेतौ? तऽ जे लेतै तकरे बताबै छियै हम चुपके से, बुझली? हाँ। हाँ। सुनो ना। नहि तऽ एतऽ पर नवको पुरना सब रखै छियै जरमे। कहलियो कि अथी नथुनी रखै छहो? हाँ। नथुनी। देखियौ या नाक के नथुनिया। देखियो, अइयो। हाँ। सोने छो ना? पूरा प्योर सोना है, प्योर सोना। सुन ना। हाँ। हमर भौजी, हमर भैया के ब्याह में भौजी एलै ना, तो ओकर नथिया ना खटिया पर हेरा गेलै। खटिया पर हरा गेलै? हाँ। हाय आ उ रब्बा। ना खानदानी नथिया छलै, हमरा माय के नहीं मालूम छै, नहीं तऽ भौजी के हमरा बड़ा डांटतै। डांटते कथी ला रे? सुना ना। हमरा से ल जाओ, एक नंबर गोल्डन सोना प्योर है, बुझलिए? कनिको एहिमे कोनो तरह के दिक्कत नहीं होत, गारंटी के साथ। अच्छा ठीक छै, तऽ ना पाइ से तऽ नहीं लेबऽ के छै, गहने से बदलऽ के छै। वएह ने कहली, पुरना दियौ आ नवका लिउ हैं। तऽ चलऽ ने। अरे नक के नथुनिया छै कने गोले गोलियै, नक के नथुनिया छै कने गोले गोलियै, सुगासन ठोर और गाल गोरे गोरियै, नक के नथुनिया छै कने गोले गोलियै, सुगासन ठोर और गाल गोले गोलियै, नक के नथुनिया। हाय। फेरी करा आयल छौ सोना चानी के कि छौरी मौगी के छेड़ा आयल छौ? ए, बात नहि बुझै छियै, हम अपन सामान के क्वालिटी देखा रहल छलियै, बुझलियै कि हमरा नहि? तऽ बुझ तू छेड़खानी करै छौ घूम घूम के। नहि नहि, एहन बात करबै तऽ फेर हमर धंधा केना चलतै? धंधा पानी में बहुत नियम निष्ठा से जे है पेशा में पड़े है ग्राहक के संगे। तऽ से ध्यान में रखिए, चल न तऽ। चलू। आब आब। नक के नथुनिया छै कना गोले गोले, सुगा सन ठोरे और गाल गोरे गोरे ये, नक के नथुनिया। अब आवा। नथिया टूटल सैया खटिया परे, नथिया टूटल सैया खटिया बैठ परे। तऽ बैठ। आओ आओ आओ, पुरना सामान द जाओ आ नवका सामान ल जाओ। चलू ना अखन। कान में के, नाक में के, गला में के, प्यार में के, बाउची, पायल, झुमका। हाँ, आ ना, कहलिए कि हाँ। अखन मानी छी। हाँ, अखने फेरी वाला से सोना चांदी वाला से बदल लिया। ठीक। बैठ बैठ। आओ आओ आओ, आबि गेल आबि गेल, ढोरबा ढोरबा ढोरबा, ढोरायपुर के घुसकू, घुसकू। सुंदर सामान सब। की हरा गेल हन अहाँके? हमर नथिया हेरा गेलै हन। खटिया पर। खटिया पर? हाँ। खटिया पर केना हरा गेलै? सुतल रहिए ने। सुतल रहिए? हाँ, वही में हेरा गेलै। ओ, ओ बुझाइ है झिका झोरी में जे है नथिया टूटि कऽ कतौ फेका गेल है। हाँ। यहाँ नहि? हाँ हाँ। ओ मर्दाबा संगे छलियै? हाँ। हाँ। आ हैं? ई सब क्या पूछे छो तो हो? मर्दाबा संगे नहीं रहती तो तोरा संगे रहतो? आखिर ठीक जोड़ी होतै तकरा संगे से बात पूछबै नहि। अपना काज से मतलब रखा। अच्छा ठीक है। कजरा मोहब्बत वाला अखियां में ऐसा डाला, कजरे में ले ले मेरी जान, हाय रे मैं तेरी कुर्बान। दाइ। हाँ। एहने नथिया हमर छलै। है, एहन नथिया अहाँके नहि होत, बुझली कि नहि? कियाकि एक नंबर क्वालिटी के रखै छियै, क्वालिटी के आ डिमांड है। ए फोन पर फोन अबै है, लोक सब कहै हमरा दऽ जाओ, हमरा दऽ जाओ, हमरा दऽ जाओ। है, भौजी। अहाँके आबैत हैत फोन पर फोन, लेकिन हमर नथिया जे हेरेलै ने खटिया पर, हाँ, से एहने छलै। भौजी एहने छलैया, लेकिन उ खानदानी छलैया आ ई छै एकर। नहीं, एकर है तऽ एहिमे कोनो अहाँके खराब बुझाइया? एक नंबर सोना के भेलै ई, दाहा पला बुझै छै ये। ये दाय। हाँ। सुनो ना, माय देखथिन तब ने खा लै छी। हे माय के छोड़ू ना रे, फेर माय अहाँ तऽ पसंद अहाँ न करबै। तू बनबा दै छ तऽ ठीके बात न कहलियै। घर रस्ते गनगनाइते। गनगनाइ छी, हम ही गनगनाइ छी। लागै छै की, सुनू ना, एकर में एकरा जन्माबैत घुरती ओल खेलके रहे तेना। आगे बा आय, एहन बात अहाँ किया बजलियै? अखन काज से काज रखू ना, जल्दी करू। मैं आते बात से तब हमरो आउ आउ आबू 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 आबू। आइयो। आय। पाइ से ई कते में देबो? पैसा से? हाँ। पैसा बहुत दाम लागि जायत, ताहि दुआरे आइ के फेरी में नहीं पारू। सुनू ना। पुरना कोन सामान नहीं लाओ ओकर बदला में। सही में एकर पाइ तऽ बहुते हेतै, ओते पाइ ना अहाँ लग। बदले लै छी ना। रुकू ने, जल्दी जल्दी निकाल के क्या दै छै, पहिने एगो दिखाउ ना। अहाँ के देखबै छी? हाँ। पुरना सामान दियौ। बदला पुरना के छी हो? बदला के छी। वएह बदलावे वाला काज न करै छै रे, नवका लू आ झमकाउ, बुझली कि नहीं? आ पुरना के रिटायर करू। आइयो। हम्म। आ ओहिमे से वापसी नहीं हेतै? कथी के वापसी? कंगन, बड़का कंगन छी। बड़का छोटका से कोन आ तोर मतलब है? नथिया तऽ एतबे टा के छौ। ओकरे न डिमांड है अभी मार्केट में। ए, नथिया के ई अथी डिमांड। जे फिल्म चल रहे गदर फिल्म। हाँ। I am Isha Patel जे कान में पेरने रहे से है न नथिया है ई? कान में पेर ले। देखियौ। पेरे छियो? हाँ, हाँ। नथिया नाक में पेरल जाइ छै बा। कथी? नथिया नाक। वएह वएह। हाँ, कान में सुनो ने। पेरियो, नाक में पेरियो, बात में के है? ए देखियौ, अहाँके नथिया सँ हमरा कंगन के कते रेट बेसी छै देखियौ। वजन से मतलब नहीं है, बुझली कि नहीं? फैशन की दौड़ में गारंटी का इच्छा ना करें। अहाँके जे सामान देलहुँ हँ ना, कतौ जाँचे पाँचे नहीं पड़तै, पूरा सर्चिंग कऽ कऽ एकरा जे है ठोक बजा कऽ बनेने छियै। ई ओरिजिनल छी ने? पूरा। पहिले अहूँके सामानके हम जाँचबै। जाँच ल ने, ए बियाह में बल चढ़बे कले। हमर पूरा एक हॉल नंबर मार्का सोना सोना है कि नहीं से हमरा देखे दो। है। अहाँ की देखबै, हमर हॉल मार्का सोना छियै। ठीक है। ई अहाँ एकदम चमक रहल ई है। जाँचल छौ? आय, हाँ, पूरा ओ जाँचल है। ओरिजिनल छी। देखू, आरी गुरी आदमी नहीं छियै, ग्राहक के हमरा कोनो कमी नहीं। देखियौ कते सोना चानी है, पुरना पुरना दै है, नवका नवका दै छै। देखियौ केहन केहन गोल्डन सब छै। ई सब सोने छौ? पूरा पूरा। हाँ, आ अहाँ कहबै कि किया बौआ के बेच रहलियै हन, दोकान किया नहि खोलि लै छी? तऽ शीशा वाला जे दोकान होइ है, गाहको जहाँ से डरा जाइ है कि बहुते पाइ मांगि ले। तो सस्ते दै घर छौ। पर दऽ जाइ छी तऽ अहाँ सबके फायदा तऽ भऽ जाइ है, बड़ा भाड़ा किराया नहि ने लगै है। देखो, 20 कोस के दूरी तक, बुझलियै कि नहि? 20 हाँ। कोस बुझै छियै? हाँ हाँ, बुझाइ छै, कहियौ ने। 20 कोस के दूरी तक के लोग हमरे से सोना अदलै बदलै है, दोसरा कोनो आदमी से नहि। तब ने नामी गामी छियै। फोन पर फोन अबै, हमरा एतऽ आउ, हमरा अखनी फोन घरे पर है, बुझलियै? हाँ। तें दुआरे नहि आयल हन। ठीक छै। नहि तऽ एते बिजी रहै छै कि हम तऽ चलहेमे नहि सकै छियै। ठीक छै, जाउ अहाँ, हमर साउस आबि जेतै तऽ। ठीक है, चलै छी। पेन्हा दू ने। एक नंबर कारा के जे है। हाँ। सोना हाथ लगल। कते नीक छै। चलै छी। हाँ हाँ, जा। ठीक छै, ठीक। ठीक। भौजी। आँय। बाप रे, कते नीक लगै छै। हमरो जे बियाह हेतै, हाँ। तऽ हम मायके कहबै, एहने नथिया हमरा कीन के दिहे। हमरा पेन्हा दू ने। आ? भैया अहाँके पहिनायब कि हम बनायब? कथी के खुशी मना रहल छी तू सब गे? आँय? भैया, इम्हर आबऽ ने। की भेलो? देखो ने भौजी नथिया कीन ले। ई नथिया? हाँ। हाँ। नथिया लेलको? हाँ, बड़ नीक लगै छै भैया हो। ई कतऽ से लऽ लेली तू? बेचऽ वाला हाल छलियै। आ एते पाइ कतऽ से एलो गे? आँय? पाइ से नहीं लेलिए हो। तब? तोरा की बुझल, पाइ से लेलिए यार ई। तब कथी से लऽ लेली? आँय? हम अपन कंगन दऽ कऽ बदलि लेलियै। भौजी के एकटा कंगन दऽ देलियै या भौजी देलकै या तकरा बाद ई नथिया उ दऽ के चलि गेलै। उ कंगन गे? हाँ हाँ। एकेटा भैया हो, दुनू नहीं देलियै। गे, ओते महगा कंगन तू बेच देलही, ओहिके बदला में तू नथिया लेली? आ नथिया जे नहि रहितै तऽ फेर माँ जी मारथिन रहे ने, कहथिन रहे दलियो, हम नथिया से की करी? गे, बता भऽ गेलै हन, ओकरा साथ साथ तूहो बता भऽ गेलै। हँ। उ कनी पाइ के छलै गे, उ कते पाइ के छलै, हम कंगन खरीद के आनने छलू आ भैया। तकरा तू बदलि देलही। भैया इहो तऽ महंगे लगै छी हो। ई महंगा है गे, तू फेरी वाला आर से किया लै छै कुछो सामान? ई भारियो नहीं है कन। रुक एक मिनट रुक, हम पहले सोनरवा के हम बजा के आने छो, रुक। सोनरवा के? तू एते पढ़ल लिखल छला, ओते महंगा कंगन तू बेच के किया तू ई ले लेला? हैं भैया ओ फेरी वाला छलैया, नथिया लेबे के छलियै ने भौजी के, तऽ एकटा कंगन दऽ देलियै या आ ओ हमरा ई दऽ देलकै या। रुक हम बजेने आबै छी, रुक। तोरा तऽ पहिले हम जचेबै एकरा। जाँचलको कि नहि? कथी जाँचिए के आनने छी? जाँच के आनने छियै। तू सब बुझै छी सोना केना बिका है, केना खरीदल जाइ है कन? हैं कहल के ओरिजिनल छियै। रुक हम बजेने आबै छी। ओरिजिनल तऽ एक मिनट में पता चलि जाइ कन। सोनरवा सब तऽ छुइते मातर कहि दे ओरिजिनल हो कि डुप्लीकेट हो। कौन सोनरवा के लगो? अपना बगल में नहीं हो कन? बाजार पर? हाँ चौक पर का, ओकरे हम रुक बजेने आबै छी। जल्दी आवा ना। तुरते लियो हम तो। भौजी। हाँ भैया तो आओ। ते नीक लगे। आओ ना यो कनी हमरा घर में कनी देखिए तो हमर बहिन आ हमर बहू मिल के एगो नथिया खरीदलक, बुझलियै? हाँ। कोन लूठा के? से कहे कन सोना के कन चेक करिए तो अहाँ। अच्छा चेक कर। हम सब तो ओते बुझबो नहीं करै छी। अभी लगे छै। अखने किन लिए या ना? ई तो हम चेक करू। यो चुनालाल। हाँ। ई सोना नहीं लग रहल हन। हैं? ई 5 रुपया वाला सोना लगे है, रंग नहीं चढ़ावे है गोल्डन कलर के। हाँ। वहे है। हाँ की बजे छौ? है। कंगन द के भौजी के आ तहन ले लिए। ई सोना नहीं है। ई कलर नहीं मार के आवे डुप्लीकेट वाला। हाँ। वहे है। अरे रो तोरी के। हाँ तू झूठ बजे छौ। झूठ हम कथी बोले, हम सब दिन यही काम कैली हन, हम बाप दादा यही काम कैलक हन। सुनू ना तो पूछो ना। हम जा छी दुकान खुलल है, ठीक है? सोना छी त सोना ही नहीं जाते त तो जनबै क्या? त पूछ लियो ना। आइ गए। हां देखी सोनार तुरते पकड़ लेलकै, सोना है कि कथी टलहा है कन, तुरते बुझ गेलै। भैया उ त कहै छै कि 5 रुपया दाम नहीं छी एकर। तू समझी न, तू समझी न, तू तो और तू तोरा तो और बुद्धि भ्रष्ट रह के दखै दखै ओकरा नहीं समझलाबै त तोरो नहीं समझलाबै। आओ हैं हमर कंगनो चल गेल। अब ले ले कंगन ले नथिया ले जे लेके ले। भैया तोरा पता रह कौन फेरी वाला से नहीं लोग गए हैं? गलती भ गेलै हमरा से भौजी, हमरा कहलकै बजा के आने ला। तू सब चौपट क देले घर के, तू बुरा के तू दुनू राख देबे। गलती भ गेलै भैया, गलती भ गेलै। आब उ मिलतै एखन? हैं तो चलि गेल होतै। हमरा माफ कर दिया ना, नहीं बुझाइले हमरा माँ जी के डांट के डरे हम लो ललिए। कते पॉलिसी मारै छलैया उ मनसा कहै छलैया कि बड़ नीक छै फल्लाँ चिल्लाँ। हाँ ओनाहिते तोरा के ठकि के चलि जेतौ। भैया ठीके कहलकै यहाँ सोना नहीं छै। जमाउ क्या एकटा नथिया हेरा के एते बड़का कंगनो खो खो देलियै। चुप, सब घर के बर्बाद कऽ देत हमरा। भैया सुनो ना, की भेलै? अब की करबो? आब की करबो? आब एकदम और नहीं होकर सोना चांदी दहक ना, ओकरा सबके बदल के दहक, बिंदी ले सब किछु ले ना बदल के भौजी के दहक। नहीं किछु कहो ना, गलती तो हमरा से भेलै। देख लेलियै अहाँ सब, हमर एगो गलती के चलते कते बड़का हमरा भौजी के कंगन खो गेलै। एहि लेल कहै छी अहाँ सबके, जँ गहना गुड़िया किछु लेबऽके होय तऽ मार्केटमे जाउ, कोइ नीक दोकान देखके ओहि दोकानसँ खरीदी करी आ ओकरा बाद नीक से पुर्जा कटवाइ, पुर्जा के हिसाब से ली, हॉल मार्का में लेब और 24 कैरेट हुअ के चाही। आ लगन पाती में ज़्यादा ठग होइ छै, एहि लेल एहि सब चीज पे अहाँ सब विशेष करके ध्यान देब। हायो जाय कतऽ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन, हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।